एना नहि हँसू, नहि। अहाँ हँसै छी तऽ हमरा भीतरी से हँसाइया। आहा, अरे बाप रे बाप, एते कते कोमल कोमल हाथ है अहाँके। हाथ तऽ बुझाइया कि फूलों से ज्यादा कोमल। आ ये कोमल कोमल शरीर पर जे लाल रंग के साड़ी जे जचैया, हमरा मन करिए देखते के देखते रहती परमा ठोर वाली। नहीं नहीं, एहने पेन के यहाँ घूमित रहू। साड़ी के जे देखी छी, उ चमकी सितारा जे आँख के हमरा रोशनी जे घीचैया। अरे कर फुट्टा, 12 बजे तक ले सुतल रहै छै आ तब सपना में केकरा देह होसते छै? आय, कपड़ा के तोहर नाना बेच जतौ? रे बेरे, हम सपना देखिन छलियै गे। सपना नहीं देख चल त कथी? छोड़ू हमर। गे, गे केहन छै गे? गे एते नीक सबदगर सपना देखित रहलियै आ से सपना तोड़ि देले बेईमानमी। गई माय गई। दुश्मन मुदई सौतीन। उहे करब की साड़ी बेचे जाइ छी कि छौरी मोगी के हाथ सोचता जाइ छी जे पते नहीं चले यहाँ के। गजब खचरी मौगी। नहीं तर तू सपना तोड़ देले। सपना में चली वो ललका वाला सितारा वाला साड़ी सेल कर देने कहीं कैसे बच गई है। अभी तो पैसा चल लेते तो खरीदा पर पानी उझेल देले है। इहरे कोई फुट्टा सपने में साड़ी सेल कर, लेकिन विपना में तो कहियो बोनी नहीं भेल हुआ अखन तक में। तो विपना में न भेली तो नहीं भेली, सपना में हो जी ना, वही से संतुष्टि करत रहली हम। कखन जेबी साड़ी बेचे से कह ना? सब साड़ी वाला बेचते त तू जे है बिलौकी मांग घरे घरे। कैला मारे जी तो? मोरी कैला छियै? कया कि 12 बजे तक सुती छी तै लागी। सुता गेली तो हम कथी करिए? जा, मोटा छोटा बांध देने चला के जाऊ बेचिया गो। रात के रोटी जे दूगो जे बांध देबो, हमरे खा लेबो। ये खाली होही पर सुरता हब। तो 12 बजे जा भूखले हम। जाओ ना, कुछ किन लेब। हमरा 12 के सामान हम जाऊ ढोवा लगाबा। कोन फुटंगा के जा खाइते नहीं ताले जाइते नहीं मोचरुआ खा के जा, पेट नहीं भर देता ले ई जब। हाँ, ये ले मार बहू का बा माई बेसी से मार मार, हमरा जलमाई ले जा। ये बेसी होना नहीं बाजुआन। केले रे बाजू? ये रे ये रे ये रे ये रे, बांध दे तेरा 3 महीना के बेटा रहियो। पर फुटा जे है ना से जे है ना से उठ दे से खाइ लागे, जाओ मोटा छोटा लको। मार मार के कोई है ना काम कर पाते, प्यार से कभी तुम नहीं काम कर के बमाई। ए साड़ी ले जा जाए, सिफलोन साड़ी है, बनारसी साड़ी है, छिछलौआ साड़ी है, बम्बईया साड़ी है, कलकतिया साड़ी है, सूरतिया साड़ी है। अभी जाए जाए, वहाँ सबके गांव में चले रंग बिरंग के साड़ी। ऐ साड़ी ले ले साड़ी। ये रुको ना। हाँ। फिर गांव घर में साड़ी बिकाई लगलै? हाँ, तो बिजनेस व्यापार तो गांव घर में लोग तो जाए से न जाए पड़े शहर बाजार, ताहि दुआरे अबै छी। ये इधर देखाउ तऽ हम साड़ी लेबै। एह, जाय। लेब ना, बड़ बढ़िया साड़ी है। तऽ ई खोलियौ ना। आ, खोलब के? ई खोलियौ ना कनिका। आ, खोलू ना, खोलू, देखियौ। गे माय। ई भेल अहाँके सुरतिया साड़ी, देखियौ हे, अहाँ पर बड़ छजत। ये ओहने टाइप के तऽ अच्छी पेन ने हो, ई नहीं लेब। तऽ ई नहि लेब तऽ ई लू, बम्बईया देखियौ। ई बम्बईया? अरे बारे, अहाँके देह पर तऽ बुझायत कि हे ई साड़ी जे पहनबै तऽ घरवाला तऽ खाली देखबे करत अहाँके मुँह कान। ये ई जर्जट हब, जर्जट, ई जर्जट हब। या हबा जर्जट ये उल्लू। नहीं तऽ वो है। ये हमरा ई साड़ी सब नहीं निक लगे, ई बड़ निक लगे चमकी वाला। तऽ इहे ला लू। ये के दाम कते है ये? आ दाम मिला के दऽ देबै कि पहिने पसंद करू ना। ये हमरा बड़ पसंद है माय गे। ये कथी बिकाय है? देखिए, अहाँके देह पर ये देखिए तऽ कथी वाला साड़ी वाला छी? हाँ, आउ ना, आउ ना। ये माय गे, ये हमरा पर कते जचते ये वाला साड़ी, किनका देखियौ ना। वो ना कैला वो घरे ये जी निकालू, ई साड़ी है, जाजिम थोड़ी ना है। किनका ये हमरा हमरा पर बड़ जचते हे, हमरा बहिन के बियाह होबे वाला है, किनका लगता? ये साड़ी हम पसंद करते उ केना ल लेती ये? कते में दै छियै ये? सर, साड़ी तऽ है 1000 के, मौगी सबके 5000 रुपया कहि दै छियै, ई सब अपने में लड़ी है। आ, लेब ना, पहले के लेब से कहू। हम लेबै। हम लेबै। हे, ओहन बात नहि करू। ये हमर बात सुनू, हमरा घरे बियाह है, हम ई लल छी, अहाँ ई ललू, ई रंग चंग यहाँ पर निकले। हे वो पेन नहीं छै एकटा विधवा मौगी जकाँ। ओही रे बा। कते ने देबै ई साड़ी? पहिने बाजू जल्दी। वो नहीं कर सक। साड़ी देबो ना। भाई माय का देखो कि के बेटी छोड़ ले। अहि रे भाई, अहि रे बा। दाम कहू ना। तेरी के दाम देबो ना, लियो 5000 रुपया। कथी? 5000। ये सुनो और बात, 5000 के साड़ी हम ये साड़ी के आगे 7000 रुपया दै छै, अहाँ केकरा हाथे बेचबै ये साड़ी? सुनो, हम 10,000 दै छी, हमरा भी पैक करा। हम 12,000 दै छी। हम 15,000 दै छी। हम 20,000 दै है, 20। ये हम 20,000 दै छी ला। हम 30,000 देबै एहि साड़ी के। गई माय के पैसा आये। आँय? ये साड़ियो वाला हमरा सटिया के दे आगे क्यों हनी लबरी मौगी। 30,000। ये ये हम ए, हमर बात सुनू, अहाँ सब मार कर लू, हम 4000 साड़ी के। के छोड़ाबै छै बढ़िया सटिया एला मार दिया। गई माय गई। खून बकरा बकरा के। दीदी गोर लगे छी दीदी। ये ई साड़ी अहाँ दीदी लेबै गोर कि लगे नहि? छी। हाय रुक ना, ये मार होय है। दीदी गोर लगे ये छी दीदी। मारू ना यार। मोर के गई दया गई। दादा दादा, दीदी गोर लगे छी दीदी, दीदी गोर लगे छी, बाप रे बाप। दादा दादा दादा। हां गे। आइ के बाद ए गाँव में देखले ना त कपार फोड़ देबौ। गई दया गई, एक रुपया नहीं हे? हे। बड़ गई दया चौकरी छै गई। अहाँ ना हैं? ये ये हां मर्दाबा हो। हाय छोड़ू ना। गई दया गई। अते मेहनत से मर्दावा के मार लिया है ना, साड़ी कहाँ ले यही के हाथ है, उ दुनू चप्पल उठा लू ये। हे, हमरा सौ के ओन ओन चप्पल 5 टा धइले, यही लालू साड़ियो चप्पलो। ए नहीं लेब त नहीं लू, जा छै अपना घर वाला के दऽ दिअ एकटा, कम से कम चमड़ा के चप्पल तऽ रहतै ने धराव के तुका आबऽ जाय ला पेनतै। साड़ियो ने लड़की आ दुनू मौगी मिल के हमरा गधा जकाँ मारलक। कोई कहै छी 5000, कोई कहै छी 10,000। सर हमर मन फूलि गेल। हम कहलियै सर सब साड़ी के दाम ये दुनू मौगी दऽ देतै, हमरा की मालूम कि सर एगो पालमन भी मौगी चलिए कूदि कूदि के मारैत रहलियो। बाबो बाप, एते जोर से हमर बहुओ ने दाँतो वाली ने मारने है। बाप रे, ई रौदा के देखै छी तऽ हमरा माथा दुखाय। हिम्मत नहि करी हब चोरी में बकरी लागी घास लाबऽ के, केना कथी करबै? आ साँझ पड़ि जाइ है तऽ अन्हारे भऽ जाइ है। कथी भेल? कथी भेल? ठोकर उकर लागि गेल या कैला करै छी? कथी भेल? कथी भेल? मुँहो तऽ बंद करू। रुकू तऽ, ये आया पीठी पर दौदरा फूटल ह। साँस फुला ले कहिता कहिता कि कहबो करब के हवा मारले दौदरा फूटल के? हमरा लबा अहाँके के फेरू मारलक अहाँके दियौ? ई कथी भैंसी बक भऽ गेल छै? कोन फुटा बक भऽ गेल छै? कहब कि उठ के हम चलि जाउ जैसे से कहू, बजबे के ने कोन फुटा घौना पसारने हब। मारलक। के मारलक? मौगी से मिल के मारलक। मौगी सब अहाँके कला मिल के मारलक? कहैत रहलियै साड़ी फ्रीए में दऽ दे, उ कहैत रहलियै फ्रीए में दऽ दे, हम कहली कि पूंजी फंसा के लायल छी, फ्रीए में बांटे लागी, वही लागी हमरा मारलक। आइए फ्री में साड़ी मांगी छल, नहीं देले तऽ तही लागी अहाँके मारलक। हमरे यहाँ सिखबै छी केहन चलन अहाँके से हम जनबे नहीं करै छी। ये तोहर क्रिया खा के कहै छै तू मरि जा। भागो उम्हर। ये सही बात कहै छै, मारे लागल अपने मरे के। आइए उ खराब मौगी चले यार। खराब मौगी उ मर्द, खराब मौगी तू छै कि मौगी है? उ मौगी चले। हाँ। हम चल चल हम चल। सही बात जे हो से का खोल क ई सब ढेरी लागल त साड़ी लगा ई लेगा जेहने गेल लगा तेहने कथी कथी है बोल। सर कहिए नहीं छी कते मारि खाओ हम नहीं कभी तब तक ई मौगी हमरा मारि दे रहती। बोल। ई की कहियो, कोई कहत रहली 5000, कोई कहत रहली 10,000, हमरा खुशी से राहत न रहला। हाँ। एना एना कके खुशी से पूरा ससरित रहली देह में कनिका छुआ गेलिया, वही लागी मौगी मारलक। मारल को कोही बा। अबा अबा हटाई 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 हटाई। आय तो सारी बेटा जाच की के जान बुझ के नहीं दे में फिर लिया के के खुशी से फिर आगे लगे। भोले मारल को कोही बा। भोले आया। सारी भागै छै कत, भागै छै कत, कोई फुटा कहाँ के सारी बेटा जाय हम के छौड़ी मोगी के देह में सट जाय, भन्ना मार के फेंके न देलको उ हमरे। आइ के बाद कोई फुटा के ई बिजनेस हम बंदे करवा दै छी। घर में बैठ हम अपने जाय सारी बेच, तोरा जरूरी जाय के नहीं है, जते कमाई न होत नुकसाने क कहियो अभी हब।